कनिया कोने गेला? कथी कहै छै मैं? ओने बाड़ी में देने छी मरवा सुखै ले, कनी देखियो, हम जाइ छी कनी टोल दिसर काम छै, ओनो ध्यान दियो। तऽ हम एना आब गहिकी सब आबै वाला टाइम भेल जाइ छै, तऽ हम दोकान चलाउ कि हम ओना जाउ मरुआ देखै लए? हाँ तऽ बुझलियै, गलतियो सुनि के देखियो, कनी ओनो ध्यान दियो, नहि तऽ मुर्गा पेड़वा सब खा के निहाल भए जेतै, तू असगरे ना एके दिशा ध्यान दियो। हम जाइ छियै कनी ओने टोल दिसर काम छै हमरा, देखियो। हेतै जाउ। कथी कथी करू असगरे असगरे, बुढ़ियो चलि गेलै आ एकटा जे छै हमर दारुपिया, ओ तऽ भरि दिना दारुए पियैके मन रहै छै, कतऽ रहै छै नहि रहै छै। असगरे असगरे करैत करैत हम थाकि जाइ छी। अपन घरमे दारू से तब नहि पीता आ लोकके देहरी जेतै दारू पियै लए। दारू पी के टाइम भए गेलै, पैसा एक टका नहि छै घरमे, फुट्टी जेबी फुट्टी कौड़ी जेबीमे नहि छै, कोना जोगाड़ लगतै? एक रति दारू से मुँह जे भिजा लेतियै जिंदगी एते। अने सुनू ने, एक क्षणमे जे छै ने मनसुखा भैया एतै आ ओने से प्रमोद भैया एतै। कतऽ गेल छै ओ सब? आबैत हेतै, टाइम भऽ गेलै, टेंशन नहि लियौ ने। प्रमोद दीदी कथी करै छी? बाप रे बाप, नाम लेलियै शैतान हाजिरा बड़ा। ए यहीं के नाम चर्चा होइ छलै ना। हाँ, कथी होइ छलै? की कहम, आइ मतलब दारू पी के टाइम भए गेलै। हाँ। एक टका जेबीमे नहि छै। ए तू चिंता कैला करै छी हो? मनसुखा भैया छै ने, बाप रे बड़का जोगारी लाल छै। वे भोर गाम में छै ने, वे हर एकटा जोगारी जोगारी लाल छै। कछै कतौ से? कतौ हेतै तऽ समय भए गेलै, ओ आबैत हेतै। से तऽ चलि आना चाही। ओ आरो तोरी ने ओकरा छै ने, जखन साँझ पड़लै तऽ ओकर कंठ तऽ बाप रे दारू पी पिटौला ये हंसुआ बिना मनसुखा भैया के आवाज सुनै छियै। एक देखी मनसुखा भैया चलि एलै। दह गोरिया कहमा जे बघास ले। मनसुखा भैया वाह, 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 बैठा। तोरे कमी छलै। ई छै हो बौआ सब। हे ठीके छै, ठीके छै, की की के कहब? कमी हमरा छै तऽ की के कमी भए गेल? सुनो ने बाप। बैठऽ पहिने, गपशप हेबे करतै। दारू पिए के टाइम भए गेलै आ पैसा एक टका नहि छै जेबीमे, अतेक मोन लगल छै दारू पिए ले से आब की कहबै, से कोनो जोगाड़े नहि लागि रहल छै। दारू तऽ डेली भाई हमरो 2 बोतल चाही, आ जब पैसा गनि के दारू पीबै तऽ कोन दारू पी रहा भेलियै बौआ? से सही तऽ बात सही कहै बात छै। कहलियै, से तऽ छियै। हमर छै तऽ तोरा सब कतेक दारू पीबी, हम छै तऽ दारूके टेंशन नहि ने ले, हम ओ उपाय जानै छियै ने। सही वाह, बात बड़ी कहै छै खुशी मनसुखा भैया। लगल हमरा गो, बाप रे बाप। हाँ तऽ भैया, हँ। साँझ हो पड़ि गेलै, आब लेट नहि करना, चल ने अपनो के। एहिमे एकटा काम करे पड़तौ। हाँ, कथी करे पड़तै कोन भैया? काम गो? ई भिड़िया वाली छै ने, भट्ठी वाली। हँ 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 हँ, चिन्है छी। दारू तऽ ओकरे में खो टोप रहे छै। दारू या दारू वाली रहै छै, टॉप रहै छै। अच्छा, तोरो के घर वाली सब कोई ने पैसा देलकै? दारू वाली के नाम से घर वाली तऽ घरे बढ़नी लगे छूटे छै। से बुझते छै बात। अच्छा ने सुन, भिड़िया वाली के बाड़ी में हम देखलिए हाँ। एकदम मरुआ सुखैत, बुझल ने, करीब 2 मन मरुआ। तऽ मरुआ से कथी करबै? हम ने करबै ओ बात, तो रोक जाके ओहिठिना भट्ठी में बैठिया, गप सब ला दिया, पूछिया दारू के दाम साहब। हाँ, हाँ। आ ताबे हम तुरंत मरुआ चोरा के लाबे आध मना, ओकरे दुकान में बेचबे, ओकरे दारू के बम बम भोले। चल भैया, चल चल। चल चल भैया, गो भैया, चल चल। जल्दी पिउ ना, बोतल दारू ले सब 4 घंटा लगा के पियत रहै छै। है भऽ गेलै भौजी, रहू ने, हम सब तऽ रेगुलर छियै ने। रेगुलर छै तऽ दोसरो कस्टमर आबै छै ने। भऽ गेलै ने अहाँके पैसा? हाँ भऽ गेलै, जाउ। चलू चलू। ओ मनसुखा भैया, हम बैठै छियौ। हमर सुन। हाँ। तू सब भिड़िया वाली से गप सप कर, दारू की भाव गप सप में लगा, हम देखै छियै ओतऽ मरुआ जे है, हम तुरंत आध मन लाबै छियै ने, तोरो के बैठ अड्डा जमेने रह। हेतै हेतै हेतै। जल्दी जल्दी दे। बैठो। हल्ला दियौ ने। की छ भौजी, कोने छ? ठीके छै। ओहो भिड़िया वाली भौजी, बाप रे बहुत दिन में देखे में एते नीक छै, मन होइ छै दारू संगे अहूँ के पी लिए। हमरा? नहि नहि, दारू दियौ ना। केना करबै, जीरो लेबै कि नरम वाला लेबै? नॉर्मल लियौ ने, जीरो एक बैग लागि जात। कते करा देब? दियौ, पहिने एके बोतल दियौ। ए, एकटा और ग्लास दियौ ने मनसुखा भैया ले। हाँ दियौ दियौ। कहलकै आबै छियै ओने कोने ताले गेल तऽ छै। ताले दै छियै ने, पिउ ना अहाँ सब। लेबै ए दियौ ने खाय वाला चीज अरे छुच्छे बाप कोना रे लगतै बाप। खाय ले दियौ ने छुच्छे पिए ले नीक लगतै आ आ बाप रे दारू बड कड़ा छै यौ दारू कड़ा छै फौजी कोन नरम छै जागू ने जल्दी हँसै छियै नहीं भौजी हमर का अपन गप करै छै भौजी अपन ने दारू छै से बहुत ना पीने रहियै ने तऽ बड नीक छै अजुको दारू बड नीक हेतै हमने ओने दारू नहीं बनाई छियै प्योर कोदो के आ एरिया में ट्राई कर लेबै कतौ नहीं मिले वाला छै तब ते आबै छै यही लो भौजी हां पीऊ लागैये भिड़िए वाला दारू भौजी छै एकटा गिलास और दियौ ने भैया चलि जेतै मन सुखा ओने से तखन कहतै हमरा खातिर गिलासे लगेने छै ए, राखू दै छियै दै छियै आ ई मनसुखा भैया कतेक टाइम लगेतै भौजी छे ए भिड़िया वाली ए हे भैया ये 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 बैठ बैठ भैया बैठ और बौआ तोरो का पहुंच गेला भौजी नमस्कार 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 बैठ अहाँ के बहिन कहियो कीन देला हमरा कार बहिन हाँ, मजाक कर लेलो भौजी चेत नहीं करबे हाँ मजाक करबै की केना नहि करबै बैठू ना भाई भा नीक से राखल है पकड़ दे पकड़ दे। अरे बाबा कथी लेने छै ओहिमे? अरे बड़ भारी छै भैया भौजी ई कहू तऽ कोदो सोदो लै छियै ने मरुआ सरुआ मोल धान उहे चाउर अहाँ के बनेबे करै छी तऽ उ नहि लेबै लेबै हाँ लेबै की की करबै पैसे नहि छलै बुझलियै ने चोरा तोरा के तऽ नहि ने नहि नहि अपने घर में हमर बाप कोनो कम मरुआ उपजेने है 5 बीघा में मरुए चले है देखे छियै आध मन मरुआ लए घरे लेलियै। से चोरा के लपने छी कि मांग के नहि नहि घरवाली देलकै निकालि कऽ हमरा तऽ विश्वास नहि ए लगैए मनसुखा भैया घरवाली बड़ी सो अहाँके सम कोई झगड़ करै लए नहि आयत सएह बात ना हाँ हम तऽ अच्छा, वएह की चाहै भाव लै छियै मरुआ मरुआ हाँ? लिअ ना एक बोतल में बराबर कर देबै एक बोतल में केना बराबर हेतै जे मनमाना पीबै ततेक टा सामान आध मन मरुआ छै 20 किलो लिअ ना भऽ जेतै पीऊ ना जते पीबै तते अच्छा तऽ लिअ एकरा सम्हारि के राखू मनसुखा भैया रे रहे दै छै और रहो देन ताले अपनो के होइत ना अपनो के पहिने पी ने कतेक पीबही सामान दए ने दै छियै दए देबही हँ हँ दे तो कोई पाछाड़ी हिसाब बारी करबै उठा उठा दे बौआ भौजी के नहि उठै छै कनि उसारि के राखि दो ए कतेक बार ए तेरी बौआ हाँ भैया मान लियो राजू तोहर दीवा भैया हाँ। कहीं छीन ले तो ए, मन सुखा के कम पावर के लोग नहीं ने बुझी बोरा लेलिए तेसर के घर में आ मरुआ लेलिए एकर घर में चिंते कोना भैया हैं? आइ तोहर संगे बैठ के हम दारू पी ले चाहे छियै कनि यहाँ ना तो बैठने संगे दुनू ले जाबे ठीक छै सब भाई संगे दारू पी। ले बैठे से ले पहिने पैक लगा सबके तब पैक लग गेल छै ले सबके चेस कर पहिने पिए से ले, पहिले मनसुखा भैया के नाम से। चेस, मनसुखा भैया के नाम से अहाँ सबके कुछ चाही भौजी ये हाँ ये अच्छा ते अखनी ते शुरुआते भेलै की की ने चाही अच्छा ई कहो और किछ के व्यवस्था है लिअ लिअ पीते करू ताले हम बनबै छियै ने औरो दोसर किछु मांस नहि बनेने छियै तारै छियै दै छियै तारै छियै बाप रे दारू लेकिन माने पर तो बड़ी शब्द कर छी बाप हमरा छै तोरो के टेंशन लेके कोन जे कोनो टेंशन नहीं मान लियो भैया तोरा हम मान लियो चटपटियो बड नीक छै भौजी ये भिड़िया ली आ भौजी खराब छै भौजियो तऽ नीक भौजी तोर देखे में चौक छै छै। बात नहीं एक बारी और के भौजी ये, एक बोतल दारू और दियो ए भिड़िया वाली भौजी कथी भेल एक बोतल और दारू दियो अच्छा ई को अहाँ के बहन जी कहियो नहीं आबैया घूमै फिरै ला हमर बहिन सबके बियाह भऽ गेल छै बियाह भऽ गेल छै आ अहाँ के बहिन के बियाह भऽ गेल छै आ हमरो के कुमारे छै एकेटा बहिन अछि एकटा नहि सात गो बहिन छै सातो के बियाह भऽ गेल सातो के बियाह भऽ गेल छै अने सुनू कहै छी बाजबै नहि बाजबै लेकिन हम जे गप कहै छी से सुनू हम आइ अहाँके बाड़ीमे फूल रोपि देलहुँ बुझलियै ने अहाँ सुति उठि के सुगन्ध लैत रहब फूल रोपि देलियै हाँ अहाँ सुनू ने हम अहाँके बाड़ीमे फूल रोपि देलहुँ अहाँ सुति उठि के सुगन्ध लैत रहब अहाँ हमरा से बाजू नहि बाजू लेकिन हमर मोबाइल में मिस कॉल दैत रहब का डायलॉग मारली दादू तू अरे वाह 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 दादू तोर संगे दारू पी के मजे दोसर छै की बाप रे आइ तऽ मन होइए दारू कते पीबे नहीं पीबे आ जाबे तक भिड़िया वाली भौजी के देखैत रहबे ताबे तक नशा नहीं लगते। मन सुखा करे 20 बोतल दारू चलते कोनो चलते रे चलते। अने सुन न दाजु, मिरचाइ त करू होइ छै ने। हाँ। मिरचाइ खाइ छियै ने आ भौजी बोली सुनै छियै ने, यो मीठे लागै छै। एकटा गप बुझल? हाँ भैया। भिड़िया वाली भौजी के ठोर जे देखे छियै तऽ की सुगा सनक लगे, देखते मात्र दिल खुश भए जाइए। लेकिन हम अपन मौगी के जे ठोर देखे छियै तऽ कौआ के लोल में ओकर में कोनो फर्क, तखनिए हकन बिकन हम काने लगे। ठीक छै ना? एहि बात में बेटिया पेन में मनसुखा भैया तू बड़ी कमाल आदमी छी की। बौआ। मन आइ खुश कर देली आइ। कतबो दारू पीबै ने तऽ हमर तोहर बाप के घर से की बिकै छै? कुछ नहि। ओकरा नहीं बुझ, भौजी नहीं बुझबाक चाही बात। हे, हमर काम करला है दुनिया संसार में कोन एहन एहन तऽ कते से करि हम तक बैठ कोई गेलियै। नहीं बुझे छै, आइ तक कोई बुझबो नहीं करले, नहीं बुझते। आइ तक जे हमर काम मनसुखा भैया करते उ काम दोसर कोई बुझते। बबुआ। हाँ भैया। हमला तोला दारू पिए छै तऽ हमर तोहर की बिकै छै? कुछ नहीं। ओकरे मरवा ओकरे दरवा गाल बजा के पिए चरवा। एक सेर दारू में 3 सेर पान, ओकरे हैं ने हमरे हैं। बबुआ रे, हाँ गौ। आब तऽ पियैत पियैत मूड फ्रेश भए गेलै। पूरे। लेकिन भिड़िया वाली भौजी लग में रहती तब ने मजा आती दारू पिए ले। और से मूड तो- फ्रेश भए गेलै। भौजी जी, भिड़ियाली ए भौजी। हाँ ये कुछ ले भाई। ए भौजी की ने चाही? कथी चाही? और कुछ ते चाहबे करी लेकिन अहाँ के बहिन चाहिए हमरा। तो देखने छियै ना में झाड़वे बट छड़िए तो। अरे तेरी। ए छोटकी भौजी लगबू जोगा हम न रहबे अब कुमार, न जाने हमरे की गेले, अहाँ बहिन से लौआ गेले, अहाँ बहिन से हमरा ए कथी काम से होते आवे ने जरै छै तऽ। मात जरे ते जरे। लेकिन हमरा सबके दिल नहीं जराबियो भौजी। नहीं पीबू हम दारू दारू आब। ए भौजी हिसाब करू भौजी, ये भौजी, ये भौजी। यै कल अहाँ के टिरियाबै छियै, कथी हम अहाँ के बहू छी? आध मन मरुआ राखि छोड़ले, हिसाब बारी करू ने। बहू छियै हम, कहै छी बहू छियै, भौजी छियै ना। हाँ तऽ भौजी तऽ एते जोर से बजतै। हिसाब बारी करू आ पैसा लाबू ना। कथी के हिसाब बारी? मरुआ देने छियै, ओहिसे बेसी तऽ अहाँ दारूए पी लेलियै। मर ओहिसे बेसी दारूए पी लेलियै? हाँ की? पैसा नहि फरकल? नहीं फरकल, अहाँ सब में और दिए ला पड़तै पैसा, लाउ ना। ओकरे मरुआ ओकरे दरुआ गाल बजा के पिए चारू चरवा। भेलै जाउ। लिया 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 भौजी नमस्कार। हाँ जाउ, झुक झुक जी। लिया ले भौजी कल हो अबो। हाँ आबे जाउ। कोई स्पेशल बना के रखिए। स्पेशल रहतै। उठो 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 उठो।